टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे जे अहीँके कार्यक्रम अछि, एहि कार्यक्रममे हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीहके मधुर मीठ आ पवित्र नाममे कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब रोमियोके रचल जे पोथी अछि, अर्थात रोमियो नामक पोथीमे से हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी अखन छठम अध्यायके। तहन एहि अध्यायके आरम्भ आजुक दिन हमरा सब आरम्भ कऽ रहल छी। तहन एहि तथ्यक खोज हमरा सब अध्याय 5 में कऽ चुकलहुँ हेँ जे पाप आदमक अगुवाई में एहिठाम अर्थात संसार में आयल और क्षमा प्रभु यीशुक अगुवाई में एहि संसार में आयल आ प्रतिष्ठित भेल। स्वाभाविक रूप में पाप मनुख जातिक ऊपर आदमक कारणे प्रतिष्ठित भए गेल, एहि बातक हमरा लोकनि जानैत छी। मुदा मनुख जातिक आओर एकटा अगुआक कारण क्षमा, दया आ अनुग्रह एहि संसारमे आबि गेल। ओ मनुखक पूत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह। ओ मनुख जातिके परिशुद्ध करबाक काज आरम्भ कयलथि आर मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खोलि देलखिन। अध्याय 6 मे पापक क्षमा और अनुग्रहक विशेषताक ऊपर जोर देवल गेल अछि। यह बात आजुक दिन बतायल जा रहल अछि। प्रभु महा अर्थात यीशु में महान अनुग्रह का एहिठाम देख रहल छी। न्याय और पवित्रता का अंतर की अछि तकरो अहाँ एहिठाम देख रहल छी। अनुग्रह प्रभु यीशुक संगे संभव भेल। प्रभुक वचन एहिठाम परिशुद्धता के परिलक्षित करैत अछि। अध्याय छठम धरि साधु पॉल संतक पवित्र जिंदगीक ऊपर विचार विमर्श नहि कयने रहथि। अध्याय छठम धरि साधु पॉल उद्धारक विषय पर सेहो गंभीर चिंता व्यक्त करैत छथि आ एहिमे तकरा ऊपर सेहो विचार विमर्श करैत छथिन जे ओ जहन विचार करैत छथि तहन ओ संतक जीवन आर अपन जिंदगीक ऊपर विश्लेषण करैत छथि वा चर्चा सेहो कऽ रहल छथि। नहि तऽ आब जे मनुख जाति बचल अछि, मनुख जातिमे की पवित्रता अछि? अर्थात जे संत स्वयंके बुझैत छथि, की संतक जिंदगीमे परमेश्वरक प्रेम बचल छनि? तरह तरहक गंभीर प्रश्न आजुक दिन उठि कऽ हमरा सन्मुखमे, अहाँक सन्मुखमे ठाढ़ होइत अछि। हमर भाइ बहिन, संसारमे जतेक दिन आ जतेक काल धरि हमरा लोकनि थिकहुँ हेँ, एहि संसारक प्रेम हमरा सब गोटेके विवश करैत अछि। तैँ हमरा लोकनि नहियो चाहितो संसारक बनैत छी आ संसारक दिस आकर्षित भऽ जाइत छी। मुदा ई बात भऽ सकैछ, ई स्वाभाविक थिक। मुदा प्रभु यीशु मसीहक संगतिमे जहन अहाँ बनल रहब तहन एहि तरहक विचारसँ अहाँ बचि कऽ अपन जिंदगी बिता सकलहुँ हेँ। आब जे प्रभु यीशुक संगे मारल गेलाह, गाड़ल गेलाह आ हुनके संगे जीवित कयल गेलाह, आब पापक मात्रा हुनका जिंदगीमे नहि छनि। आब विश्वासीक स्वभाव अलग भऽ गेल आर ओ आब जतऽ रहैत छथि, अर्थात हुनक जिंदगीक तरफ ओ गेलाह, अर्थात यीशुक जिंदगीक तरफ। आब एहिठाम विश्वासीक जिंदगीक काज आ विधिक ऊपर चर्चा कयल गेल अछि। प्रभुक संगे मृत्युमे भागीदारी अहाँके पुनः जीवित कयनाइ, अर्थात प्रभु यीशु मसीहमे जहन अहाँ पुनर्जीवित कयल गेलहुँ हेँ तहन ओ गोपनीय बात जे मनुख जातिसँ आजुक दिन धरि लुकायल गेल छलैक तकर भेदक खोलि गेल गेलैक, अर्थात ओ भेद अहाँक सन्मुखमे खुलि गेल। एना सोझ रूपमे एहि बातक अहाँ बुझि सकैत छी। ओ हमरा सभक आजादी देने छथि। हमरा सभक आजादी कोनो छाप बा एना कहियो अनेरे नहि मिलल अछि। मुदा एहि आजादीके लेल प्रभु यीशु मसीह अपन शोणितके क्रूसक ऊपर चढ़ि कऽ बहौलनि, तैँ मनुख जातिके ई आजादी भेटलनि। अब बात क्षमाक ऊपर भऽ रहल अछि। क्षमा सेहो प्रभु यीशु मसीहके कारणे मनुख जातिमे सम्भव भेलैक। तैँ हमरा सब की करी कि हमरा सब पाप करैत रही जाहिसँ अनुग्रह बेसी हुएक? एहिठाम साधु पॉल बड विचित्र प्रश्न पूछैत छथि आ हमरा सभक आगाह करैत छथि बा एना कहियो हमरा सभक चेतौनी दऽ रहल छथि कि आजुक दिन धरि अहाँ जतेक पाप करलहुँ हेँ तकर जँ अहाँ परित्याग कऽ चुकल छी तऽ आब ओहि तरहक काज करबाक कोशिश नहि करब। तैँ हमरा सब की पाप करी कि हमरा सब पाप करैत रही जाहिसँ अनुग्रह बेसी हुएक? एहि तरह ओ अध्यायके आरम्भ करैत छथि। अब एहिठाम साधु पॉल बड विचारात्मक भऽ जाइत छथि कि अहाँ स्मरण करैत छी जहन ओ पापक विषयमे चर्चा करैत छथि ओ मात्र अपन जिनगीके दिस देखैत छथि आओर कोनो बातक सत्यापित नहि करैत छथिन। एहिठाम साधु पॉल मनुख जातिके ओहि प्रवृत्तिके विषयमे बताबैत छथि जे मनुख जातिमे आरम्भसँ अर्थात जन्मेसँ आबि जाइत छनि। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि जे ओ स्पष्ट करैत अछि जे सब केओ प्रभु यीशुके बिनु पापी छथि। ओ आब वाद विवाद करऽके मूडमे नहि छथि वा प्रश्न पूछबाक मूडमे सेहो नहि छथिन जे केओ हमरा सब आओर पाप करी। ओ प्रश्न पूछैत छथि कि हमरा सब आओर पाप करी? पद 2 के दिस अहाँ जाउ ध्यान देबै तऽ ओतऽ एहि तरह लिखल गेल छै तकरा अहाँ देख सकैत छी। तऽ ओहिठाम उत्तर एहि तरह अछि, कहियो नहि। जहन हमरा सब पापक लेल मरि गेलहुँ हेँ तहन अब आगू किएक ओहिमे जिनगी बिताबी? एहिठाम साधु पॉल पहिल पदक उत्तर दऽ रहल छथि। एहि पदक आर हमरा संगे अहाँ एक बेर सुनियौक। कहियो नहि, जहन हमरा सब पापक लेल मरि गेलहुँ हेँ तहन अब आगू किएक ओहिमे जिनगी बिताबी? एहिठाम सत्यक वाचाक दिस ओ इशारा करैत छथि जे पॉल ओहि घोषणाके स्मरण कऽ रहल छथि जतऽ यीशुक संगे मनुख जाति हुनका संगे एना कहियो कि प्रभु यीशु जहन मनुख जातिक संगे एहि बातक वाचा बान्हलखिन कि अब जे केओ हमरा डौढ़ी पर छथि ओ हमर छथि, हम हुनका अपन डौढ़ी पर सँ कहियो नहि भगबनि। एहिठाम धार्मिकताक विषयमे बतायल गेल अछि। आब एकर अर्थ तऽ ई नहि भेल जे ओ आदमी नीक भऽ गेलाह, आ एकर अर्थ इहो हमरा लोकनि नहि लगाबी जे ओहि मनुखसँ अब कहियो दोसर बेर पाप नहि भऽ सकैत अछि। आब उद्धारक अनुभवमे जे जिनगी अहाँ बिता रहल छी, अर्थात हुनक पाप जे धोबल गेलनि, आब ओ पापक हटेबाक विषयमे कथा करबाक हेतु जा रहल छथि। आब अहाँ सब दिन पापमय जिनगीमे जे बिता छलहुँ हेँ वा बितौने छलहुँ हेँ तकरा अहाँ स्वयं अब छोड़ि दियौक, स्वयंके आगू चलाबियौक वा चला सकैत छथि। आब पापक अहाँके अपना जिनगीमे कोनो तरहे भारी नहि पड़ऽ दियौक, अर्थात पापक स्वामित्व अब अहाँके जिनगीमे अहाँ नहि हुअ दियौक। एहि बातक जिम्मेवारी अहीँके ऊपर अछि, किएक तऽ अब अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीमे उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छी। एहिठाम परिपक्वताक सिद्धान्तक दिस आब अहाँ जा रहलहुँ हेँ। आब एहि बातक ऊपर लोकक अनुभव अपन छनि वा एना कहियो कि अपन अपन अनुभव छनि। एक बेर हमरा लग आबि कऽ एक युवा विश्वासी पुछलनि कि अहाँ बताबियौक कि जिनगीके बिता रहल छी? की अहाँ हमरा बता सकैत छी कि जे विश्वासी लोक जिनगी बिता रहल छथि हुनक जिनगी उचित छनि वा हुनका जिनगीमे कोनो विशेषता छनि? हमर भाइ बहिन, एहि तरहक प्रश्न पूछयवला लोकक कमी एहि संसारमे नहि अछि। किएक तऽ हम अहाँके बड्ड स्पष्ट उत्तर दऽ रहल छी कि आब जे केओ विश्वासी छथि हुनक जिनगी केहन छनि एहि बातक विश्लेषण हमरा लोकनि हुनक बाहरी मनुखत्वके देख कऽ तऽ किछु कऽ सकैत छी कि हँ भाय नीक छथि वा खराब छथि, मुदा हुनक आन्तरिक जिनगी केहन छनि एहि बातक विश्लेषण करनाइ हमरा लेल वा अहाँके लेल ओतेक उचित नहि अछि वा हमरा लोकनि करियो सेहो नहि सकैत छी। मुदा एहि बातक मूल्यांकन पिता परमेश्वर कऽ सकैत छथि। तहन ओहि भायके जिनगीमे जँ अहाँ कोनो तरहक कमी घटी अहाँ देखै छी तहन हुनका लेल अहाँ प्रार्थना करू। आ केकरो ऊपर अङ्गुरी उठाबयवला काज अहाँ नहि करियौक। हमर अनुभव अछि, हमरा सब प्रभु यीशुक संगे सूली पर चढ़बाक लेल अयलहुँ हँ, अर्थात हमरा सभक प्रभु यीशु मसीहक संगे दुःख उठेबाक अछि। सूली पर चढ़बाक अर्थ भेल दुःख उठौनाइ। एहि बातक अहाँ आजुक दिन सीख लिअ। मुदा हमरो सभक अपन अपन सूली उठा कऽ चलबाक अछि। जहन यीशु मसीह सूली पर मारल गेलाह, उद्धारक बाट ताहि कालमे खुजि गेलैक। पद 3 दिस जँ अहाँ ध्यान देबैक तऽ एहि तथ्यक एहिठाम अहाँ खुलैत देख सकैत छी कि नहि। एहि बातक अहाँ जानैत छी जे हमरा सब केओ जे मसीह यीशुक बपतिस्मा लेलहुँ हेँ तऽ हुनक मृत्युक बपतिस्मा लेलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल एहि बातक घोषणा कऽ दैत छथि कि हमरा सब जे बपतिस्मा लेलहुँ हेँ ओ प्रभु यीशु मसीहक बपतिस्मा नेने छी, अर्थात विश्वासक बपतिस्मा। की अहाँ एहि बातक नहि जानैत छी जे हमरा सब केओ जे मसीह यीशुक बपतिस्मा लेलहुँ हेँ तऽ हुनक मृत्युक बपतिस्मा लेलहुँ हेँ? एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ दैत छथि कि प्रभु यीशु मसीह के मृत्युक कारणे मनुख जातिक लेल उद्धारक बाट खुजि गेलैक। ई वचन पुनः आर एक बेर असमंजसमे डालैत अछि। आब जँ अहाँ विश्वासमे कतहु कमजोर छी वा कमजोर पड़ि गेल छी कोनो कारणे, तऽ ई वचन अहाँके एम्हर ओम्हर लऽ जा सकैत अछि, किएक तऽ साधु पॉल एहिठाम अपन विद्वत शैलीमे एहि बातक बताबैत छथि। किएक तऽ ओ बड्ड विद्वान लोक छलाह, मुदा कतहु कतहु ओ बड्ड विद्वत शैलीमे अपन बातक अभिव्यक्ति करैत छथिन। पानि पाबैत छी तहन बहुत बरख पहिने डॉक्टर विलियम एक समारोहक संचालन कऽ रहल छलाह एक कलीसियामे, आ हम ओहि कालमे ओतऽ पास्त्रीय काजक कऽ रहल छलहुँ हेँ। टीकाकार एहि बातक एहिठाम कहैत छथि। मुदा सभाक बाद जहन हम हुनकासँ भेँट कयलहुँ वा हुनकासँ हमरा भेँट भेल, तहन हुनकासँ हम पुछलियनि कि यौ, जाहि बातक अहाँ ओतऽ छठम अध्यायसँ बता रहल छलियै, कि एहि बातक सब केओ कलीसियामे जतेक लोक बैसल छलाह, कि ओ सब केओ एहि बातक बुझि गेलखिन? ओ बाजलनि, अध्याय छठममे पानि नहि अछि। तहन हमरा हँसी छुटि गेल। ओ तहन ओ बाजऽ लगलाह जे हमरा कहक अर्थ अछि जे हँ, हमरा सब पानिक ऊपर जायब तऽ वस्तु विषयके अर्थात मूल विषयके बिसरा देब। एहिठाम साधु पॉल पानिके विषयमे नहि, किएक तऽ लोक पानिमे बपतिस्मा लैत छथि। ओ कहै छथिन कि एहिठाम जँ हमरा सब पानिके दैहिक रूपमे देखैत छी वा अपन खुलल आँखिसँ देखैत छी ताहि विषयमे नहि, किएक तऽ एहिठाम ओहि आत्मिक पानिके विषयमे साधु पॉल बता रहल छथि। एहिठाम साधु पॉल पानिक बपतिस्माके विषयमे बेसी नहि बाजि रहल छथि। मुदा एहि बातक सुनि कऽ अहाँ खिसियाएब नहि, किएक तऽ साधु पॉल बपतिस्माके प्रतिकूल कोनो अपन अभिव्यक्ति नहि दऽ रहल छथि, मुदा ओ बता रहल छथिन कि मनुख जातिके परमेश्वरक सन्मुखमे अपन धार्मिकताके प्रदर्शित करबाक छनि आ मनुख जातिके सन्मुखमे सेहो करबाक छनि, जाहिसँ लोकक ई विश्वास होइक कि अहाँ प्रभु यीशु मसीहके शिष्य बनि गेलहुँ हेँ। पहिल कुरिन्थियो तकर 12 अध्याय आ तकर 13 पदमे साधु पॉल एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ पढ़ि सकैत छी, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, अहाँ लिख कऽ राखि लिअ। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 13 पद। साधु पॉल अपन बातक ऊपर पड़ल छथि आर अहाँ जा सकैत छी। आब एहिठाम साधु पॉल एहि बातक बता रहल छथि, हमरा सब प्रभु यीशुक संगे एना कहियो कि चिन्हायल गेलहुँ हेँ, अर्थात हुनका कारणे हमरा सभक पहिचान एहि संसारमे बनल। अर्थात प्रभु यीशु मसीहके जहिया अहाँ अपन जिंदगीमे स्वीकार कऽ लेलहुँ हेँ उद्धारकर्ताके रूपमे, ताहि दिनसँ अहाँके जान पहिचान प्रभु यीशु मसीहके संगे भऽ गेल आ लोक अहाँके पसन्द कयनाइ आरम्भ कऽ देलखिन। अर्थात दोसर रूप एकटा एकर इहो थिक कि अहाँके जान पहचान प्रभु यीशु मसीहके संगे ताहि दिन भऽ गेल। तैँ ओहि मृत्युके बपतिस्मा पयलासँ हमरा सब हुनका संगे गाड़ल गेलहुँ हेँ, जेना कि मसीह पिताक महिमाके हमरा मारलाकसँ बा हमर मारल गेलामे सँ जियावल गेलाह, ओही तरह हमरो सब नव जिनगीक जकाँ चाल चलब। एहि बातक साधु पॉल बड स्पष्टताक साथ एहिसँ बखान करैत छथिन। तेँ ओहि मृत्युक बपतिस्मा पयलासँ हमरा सब हुनका संगे गाड़ल गेलहुँ हेँ, जेना कि मसीह पिताक महिमाक द्वारा मारल गेला मे सँ जियावल गेलाह, ओही तरह हमरो सब नव जिनगीक जकाँ चाल चलब। एहि बातक चारिम पदमे साधु पॉल एहिठाम अभिव्यक्त करैत छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ खोलि कऽ देख सकैत छी, आ जँ नहि अछि तऽ अहाँ लिख कऽ राखि लिअ, बादमे देख लेब। बपतिस्माक द्वारा हमरा सब हुनका संगे मारल गेलहुँ हेँ आ मसीहके मृत्युक संगे हमरा सभक जान पहचान भऽ गेल अछि। आ आजुक दिन हमरा सब जीवित प्रभुक संगे जीवन यापन कऽ रहल छी। हमरा सभक पहिल पत्रस तकर तेसर अध्याय आ तकर 21 पदमे एहि बातक अभिव्यक्तिके देख सकैत छी जे बपतिस्माक विषयमे बताबैत अछि। आ ओहि पानिक दृष्टान्त जे अर्थात यीशु मसीहके जी उठबाक द्वारा आब अहाँके बचाबैत छथि, मुदा शुद्ध विवेक जे परमेश्वरक वशमे होइक जयबाक अर्थात अछि। अर्थात एहि बातक अहाँ बुझि सकैत छी कि प्रभु यीशु मसीहके जी उठलाक बाद ओहि बातक अहाँ बुझि सकैत छी। पहिल पत्रसक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 21 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। तहन अहाँ एहि पदक देख सकैत छी जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। हम प्रभुमे छी, कारण अछि यीशुके हमरा सभक आजुक वेदी छथि। कनिक ध्यान दियौक, हम प्रभुमे छी, कारण अछि यीशुक हमरा सभक आजुक वेदी छथि। अर्थात प्रभु यीशु आजुक दिनसँ हमरा सभक वेदी बनि गेल छथि। ओ सब तऽ परमेश्वरक बनाबैत रहैत आर प्रभुमे ओहिपर जाकऽ बलिदान चढ़ाबैत रहैत। प्रभु हमरा सभक संगे आजुक दिन मृत्युमे उत्तर छथि, अर्थात ओ अपन प्राण दऽ कऽ अपन जिनगी गमा कऽ हमरा सभक जिनगी दऽ देलनि। एहि बातक अभिव्यक्ति साधु पॉल एहिठाम करैत छथि। पुरना नियमक दिस ओ इशारा करैत कहैत छथि कि बहुत काल पहिने जहन हमरा लोकनि पवित्र पोथीक पुरना नियमक देखैत छी, हमरा सब अध्ययन सेहो कयलहुँ हेँ कि लोग वेदी बना कऽ ओतऽ जाकऽ बलिदान चढ़ाबैत छलखिन। मुदा प्रभु यीशु मसीह स्वयं अपन बलिदान दऽ कऽ एहि बातक विचार कऽ देलखिन वा एना कहियो एहि बातक समाधान कऽ देलनि। हम प्रभु छी, एहि कारणे यीशु हमरा सभक प्रभु छथि। एहि बातक एहिठाम साधु पॉल कहैत छथिन। हम प्रभु छी, अर्थात प्रभु यीशु मसीह कहैत छथि, आ यीशु हमरा सभक प्रभु छथि, वएह हमरा सभक वेदी छथि। एहि बातक ऊपर विचार करनाइ बड उचित बात भऽ जाइत अछि। हमर श्रोता मित्र, हमर भाइ बहिन, हमरा सभक लेल प्रभु यीशु मसीह बलिदान चढ़ा देलखिन, जाहिसँ मनुख जातिके विचार हुनका जिनगीमे आबैक। ई बात हमरा लोकनि कहियो कहियो सोचि कऽ बड गम्भीर भऽ जाइत छी, मुदा जे केओ एहि बातक मात्र किस्सा कहानी बुझैत छथि तऽ कथा सुनि कऽ तकरा ओहिठाम बिसरा दैत छथिन। किएक तऽ सत्य हमरा सभक ऊपर भारी पड़ल अछि आ ओ सत्य छथि प्रभु यीशु मसीह। 5 पदक दिस अहाँ कनिक ध्यान दियौक। किएक तऽ हमरा सब हुनक मृत्युक समानतामे हुनका संगे उठावल गेलहुँ हेँ, तऽ निश्चित रूपे हुनक जी उठबाक समानतामे हमरा सब उठावल जायब। एहिठाम साधु पॉल हमरा सभक एहि बातक आश्वासन दऽ रहल छथि, किएक तऽ हमरा सब हुनक मृत्युक समानतामे हुनका संगे उठावल गेलहुँ हेँ, तऽ निश्चित रूपे हुनक जी उठबाक समानतामे हमरा सब उठावल जायब। एहि बातक अहाँ 5 पदमे देख सकैत छी। दोसर शब्दमे, जँ हमरा सब हुनका संगे मोलामे सँ उठावल गेलहुँ हेँ, तऽ निश्चित रूपे जी उठबाक संगे हमरा सब भागीदार होइब, जे हुनक जी उठबाक समानतामे बतावल जा रहल अछि। हमरा सब सामान्य रूपे हुनका संगे उठावल जायब, यैह अछि हमर परिचय प्रभु यीशु मसीह संगे। अब तऽ अहाँ विचार कऽ सकैत छी कि अहाँक परिचय प्रभु यीशु मसीह संगे कतेक नीक भऽ गेल अछि। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीह संगे जहन अहाँके परिचय भऽ गेल, अहाँके जान पहचान भऽ गेल, तहन किएक अहाँ आब एम्हर ओम्हर ताकैत छी? तहन रोमियोक पत्रीमे, जकर अध्ययन हमरा लोकनि एखन कऽ रहल छी, तकर 6 पदक अहाँ देखियौक। किएक तऽ हम जानैत छी जे हमर पुरान मनुखत्व हुनका सङ्गे क्रूसक ऊपर चढ़ावल गेल, जाहिसँ अहाँक देही व्यर्थ भऽ जाइक, जाहिसँ आगू हमरा सब पापक दासत्वमे नहि रही। एहिठाम साधु पॉल एहि बातक अभिव्यक्त कऽ रहल अछि कि हमर देही जे छल पुरान देही, तकरा हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह सङ्गे क्रूसक ऊपर चढ़ा देलहुँ हेँ, जाहिसँ हमरा सभक पुरान देहीमे जतेक पुरान बात छल, खराब बात छल, तकरा हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह सङ्गे क्रूस पर चढ़ा कऽ तकरा नष्ट कऽ देलहुँ हेँ। आब जे नव देही हमरा सभक भेटल अछि प्रभु यीशु मसीहके कारणे, ओहि देहीमे परमेश्वरक प्रेम, हुनक महानता, हुनक धीरज, हुनक विश्वास रहैक। यैह बातक आह्वान एहिठाम साधु पॉल कऽ रहल छथि। एहि बातक जानि कऽ, किएक तऽ हमरा सब एहि बातक जनैत छी। जहन साधु पॉल कहैत छथि जे अहाँक पुरान मनुखत्व मसीहक संगे क्रूसक ऊपर चढ़ावल गेल अछि, हमर काज अछि मसीहक शोणितक बेचनाइ। अर्थात हमरा सब प्रभु यीशु मसीहक शोणितक कारणे बचल छी, तहन हमरा सब हुनक शोणितक दोसर गोटेक सेहो दऽ सकैत छी, हुनका बेच सकैत छी, मुदा कोनो पाइ कौड़ी लऽ कऽ नहि। साधु पॉल एहिठाम अपन भाषामे, अर्थात अपन साहित्यिक भाषामे एहि बातक कहैत छथि। किएक तऽ साधु पॉल कतौ कतौ अपन साहित्यिक भाषामे एहि बातक अभिव्यक्ति करैत छथिन। प्रभु यीशुक पक्का व्यवसाय रहनि जे मनुख जाति प्रभुक संगे रहैक। कनि ध्यान दियौक कि प्रभु यीशु मसीहक पक्का व्यवसाय इएह रहनि जे मनुख जाति प्रभुक संगे रहैक, पापक संगे अपन जिंदगी नहि बिताबैक। इएह व्यवसाय करबाक लेल प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठाओल गेल रहनि। किएक तऽ जे मरि गेलाह ओ पापसँ छुटि कऽ धर्मी ठहरलाह। एहि बातक अहाँ सातम पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरा अहाँ देख सकैत छी। किएक तऽ जे मरि गेलाह ओ पापसँ छुटि कऽ धर्मी ठहरावल गेलाह। सातम पदमे अहाँ एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छी, तकरा अहाँ देखब। आब जे केओ मारल गेलाह ओ पापसँ छुटकारा पाबि गेलाह, ओ अपन वास्तविक स्थान पर पहुँच गेलाह, जे प्रभु एहि बातक एहिठाम बता रहल छथि वा स्मरण दिया रहल छथि। ओ एहिठाम एहि तरहक सम्मान अहाँके दऽ रहल छथि जे सम्मानक आवश्यकता मनुख जातिके बहुत दिनेसँ रहनि। जँ हम मसीहक सङ्गे मारल गेलहुँ हेँ तऽ हमर विश्वास इएह अछि जे हमरा सब हुनका सङ्गे जियाबल सेहो जायब। आठम पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। आब जे किछु बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब। आब एहिठाम हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक शान्ति अहाँके जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोनपर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।